नमस्कार, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। तऽ मिथिला मिरर के आजुक एकटा विशेष कार्यक्रम में अपने लोकनि के बहुत बहुत स्वागत अछि। मिथिला मैथिली के गीत संगीत के जखन नाम लेल जाइ छै तऽ कालांतर में शारदा सिन्हा सँ ओकर शुरुआत मानै छी हम। और चाहे जे कोनो शुभ काज होय, विवाह होय, छठि होय, कम से कम एहि दूटा काज में जँ शारदा सिन्हा के गीत नहि बजनि तऽ हमरा जनतव्य जे छै से ओ काज पूर्ण नहि मानल जाइ छै। शारदा सिन्हा जी एकटा सिम्बॉल, एकटा आइकॉन जे छै से सम्पूर्ण विश्वमे तऽ भए गेल छथि। मैथिलानी छथि, मिथिला मैथिली हमरा सबके गौरव होइए। मुदा हुनकर जे अगिला जेनरेशन ओहो जे छै से बड़ा गुणी, बड़ा प्रतिभावान शारदा सिन्हा जी के पुत्री वंदना भारद्वाज एखन हमरा संगे छथि। और जखन हिनका हम देखै छियनि तऽ शारदा दीदी के जे मतलब समका तत्कालीन जे नयन नक्श वा जे कोनो हुनकर छवि छटा रहल हेतनि ओ हमरा हिनका में देखाइए। वंदना जी छथि और मैथिली सिनेमा जे एकमात्र मैथिली सिनेमा छै जकरा राष्ट्रीय अवार्ड भेटलैए, राष्ट्रीय सम्मान से सम्मानित भेलै मिथिला मखान, ताहिसँ जे छै से पार्श्व गायकी में अपन डेग बढ़ौलनि। वंदना जी हमरा सबक संग छथि, आओ तऽ हिनका स्वागत करियनि और हिनका से बातचीत करी। वंदना जी, बहुत बहुत स्वागत छै अहाँके। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद ललित जी। हमर सौभाग्य छै जे अहाँ हम तक एलहुँ हन, हमरा ढूंढ के निकाललहुँ हन। अहाँ से बेसी सौभाग्य तऽ प्रायः हमरा लेल अइ, हमरा संग संग जे छै से सम्पूर्ण मिथिलावासी के लेल। अहाँ ओतेक छुपायल नाम नहि छी जे अहाँके हमरा खोजऽ पड़त, ठीक छै? अहाँ अपना आपमे एकटा परिचय छी और गर्व जो शारदा सिन्हा जी के नाम से हमरा सबके गर्वान्वित हमसब महसूस करै छी। अहाँ तऽ ओहि कोखिसँ जन्म लेने छी तऽ अहाँ कतेक गर्व महसूस करैत हैब। शुरुआत तऽ अहाँके ओतहिएसँ भेलै। माताजी अहाँके एकटा अपना आपमे सोनाम धन्य जे छै से संगीत के देवी छै। हम की पूछि सकै छी अहाँके शुरुआत कतऽसँ भेल? तऽ माताजीके देखैत ई कहियासँ लागल कि नहि अहूँके एहि विधामे जेबाक अइ? हुनकर बच्चा छियनि, हुनकर जे एकटा नाम छनि ओहि नामके केना अहाँ ओहि एक्सपेक्टेशन पर केना ठाढ़ हेबाक छै, ई सब चीज कने हमरा एक रत्ती अहाँ बताउ। बहुत बचपन से शुरू से हम माँ के साथ हमर अनुभव रहल, सीखे के तऽ रहले, गायको गीतो गाबै के रहल, लेकिन अंग्रेजी मीडियम में पढ़ैत रही। बहुत धीरे धीरे जखन इंग्लिश में ग्रेजुएशन केलिए तखन हमरा लागल कि हम ई कॉन्ट्रडिक्टरी चीज करै छी, अंग्रेजी पढ़ै छी, भोजपुरी मैथिली सीखै छी। फेर और आगे बढ़लिए, स्टेज पर कई सारे स्टेज पर गेलिए माँ के साथ। तब हमरा लागल कि संगीत जे हमर सबके प्राण जीवन छै ओकरा हमर दायित्व छै कि ओकरो हम नीक जकाँ हम ओकरा साथ न्याय करिए और आगू सीखैके चाही। लोग तऽ कहिते रहे, माँ कहत रहथिन कि तोरा सीखैके चाही, खूब आगे बढ़ैके छौ। तऽ हम सीखैत रही माँ से शुरुआती तौर पे और हमरा लागल कि हमरो ई करैके चाही, संगीतमे हमरा आगे कोशिश करैके चाही। तखन हम स्टेज पर ही स्टेज दर स्टेज सीखते गेलहुँ माँ के साथ सामने भी, और हम ई महसूस केलहुँ कि हमरा सीखैके चाही और आगे और बढ़बऽके चाही। जी, अहाँके माताजी के जे समय छलनि हेँ ओहि टाइममे खास कऽ मैथिल समाजमे महिला नहि निकलै छलै। हुनका संगे जे हमर बातचीत छल ओहि बातचीतमे बहुत रास एहन चीज रहै जे एकटा गाना गबैके दुआरे जे छै से हुनकर साउस 3-4 दिन तक जे छै हँ बजनाइ बन्द कऽ देलखिन। तऽ ओ तऽ ओहि बैरियरके तोड़ि देलखिन, प्रायः समाप्त कऽ देलखिन ओ जे चीज छलै। तऽ हुनकर जे स्टारडम छलनि हेँ तऽ ओहिमे ई कतहु डर लागल जे हिनकर बच्चा भऽ कऽ अगर हिनकर ऊँचाइ या फेर हिनकर जे चीज छै तकरा जब मेंटेन नहि कयल जाय तऽ कमसँ कम मायके तकलीफ भऽ जाय या फेर लोक की कहत, एहन तरहक किछु बात रहै? नहि, हमरा ई जरूर लागल कि हुनकर जे स्टारडम छै ओकरा वहाँ तक हम नहि भी पहुँच सकी तऽ कम से कम ओकरा संरक्षण में हम कुछ काज जरूर करी। हमरा ई हमेशा से फील भेलै हन कि ओ तऽ हमर रेफरेंस छथिन, लाइब्रेरी छथिन, सब कुछ माये छथिन, तऽ हमरा तऽ ई बहुत जरूरी छै कि हम अपन जे हुनका से जे सीखल गीत सब छै ओ ओकरा जे छै और आगे बढ़ाबऽके काज करी, एकर संरक्षण करी जहाँ तक संभव हो सके। नहीं वो स्टारडम सही, लेकिन ओकरा जीवंत रखैके हमर सबके जिम्मेदारी छै। ठीक छै, बहुत रास बातचीत छै, बातचीत तऽ होइते रहतै। जब अहाँ लग बैसल छी तऽ गीत संगीत तऽ हेबे करतै। तऽ हम चाहब जे विशुद्ध, चूँकि अहाँके जे पार्श्व गायकीमे पदार्पण भेल ओहो मैथिलीए गीत लऽ कऽ भेल, तऽ एकटा गौरवके विषय कि एकटा अहाँ ओहिमे पदार्पण केलहुँ, ओ सिनेमा राष्ट्रीय अवार्ड लेलकै, तऽ निश्चित रूपसँ ई सम्पूर्ण मिथिला मैथिलीके लेल जे छै से गौरवके विषय छै। साउनके महीना छै, अमूमन तऽ हमरा सब देवी गीतसँ कोनो चीजके शुरुआत करै छी, लेकिन दीदीके ओ गीत जखन सुनै छियै हम बाबा लेने चलू हमरो अपन नगरी, तऽ हम चाहब जे गीत दू लाइन अहाँ गुनगुनाउ। अगर अहाँके डायरी अगर लेबऽ पड़त अहाँ डायरी लऽ सकै छी और एकरे से जे छै शुरुआत कयल जाय। बाबा नेने चलियौ हमरो अपन नगरी, बाबा नेने चलियौ हमरो अपन नगरी, अपन नगरी हो झारखंडा नगरी, बाबा नेने चलियौ हमरो अपन नगरी। अहाँके नगर में बाबा गंगा नहायब, अहाँके नगर में बाबा गंगा नहायब, और बहारब अहाँके देहरी बाबा, और बहारब अहाँके देहरी, बाबा नेने चलियौ हमरो अपन नगरी, अपन नगरी हो झारखंडा नगरी, बाबा नेने चलियौ हमरो अपन नगरी। कतेक प्रशंसा कयल जाय जहन ई शब्द कानमे जाइए, मंत्रमुग्ध भऽ जाइ छी, सब दुख चिंता प्रायः सब गोटा बिसरि जाइ छी। एकटा चीज हमरा कहू कि चाहे ओ क्रिकेटर के धिया पुता होइत या एक्टर के या सिंगर के, जे कि गोटा लेजेंडरी छथि अपना अपना विधामे, हुनकर धिया पुता के एकटा एक्सपोजर भेटै छै, तऽ ओ एक्सपोजर के कतहु ने कतहु ओ सब भुनाबै छै, जीबै छै। लेकिन वंदना सिन्हा से वंदना भारद्वाज, तऽ आखिर अहाँमे जे छै से ओ चीज किया नहि, मतलब डर किया रहैया, खुलि कऽ किया नहि सामने? हमरा अंशुमन भाई से बात होइ छलै जे दीदी फ्रंट स्टेज नहि आबऽ चाहै छथि या एहन तरहक बात, आखिर किया? हम तऽ इएह कहब जे कुछ स्वभाव अलग होइ छै लोकके, तऽ हमर कनि हेजिटेंट स्वभाव छै, लेकिन आब हम कोशिश करै छी। जखन भारद्वाज भेलियै, हमर एक बेटियो भेलै, तऽ तनी दुनियामे और भी बहुत सारे एस्पेक्ट्स आ गेलै, तो हम सोचलिए कि नहीं अब थोड़ा कॉन्फिडेंट तो होना ही चाहिए। तो बस समय के साथ वो चेंज आ रहा है और स्टारडम अपनी जगह है। माँ ने जो संस्कार दिया है, माँ कहलखिन कि हम तो सब गोटा के एके जेहन समझै छी, लेकिन तोरा तोहर अपन जिंदगी छौ, तोरा अपन जिंदगी अपने हिसाब से चलबऽ के छौ। तो ई सब जे जमीनी बात छै हुनकर, ये हमरा अपन जीवन बहुत काम देलै। स्टारडम तऽ छै है, और ओ गौरव जे छै, ओ जो सौभाग्य छै, से तऽ हम हमेशा फील करै छी, हमेशा फील करब। ओकरा लिए भगवान के लिए, भगवान से हमर प्रार्थना छै। जी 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 बिल्कुल। तकर बाद मिथिला मखान पर आबै छी हमरा सब। मिथिला मखानमे जे छै से अहाँ गाना गेलहुँ, राष्ट्रीय सम्मान तऽ भेटबे केलै सिनेमाके, और ई कोनो कलाकारके लेल जे छै से कोनो चीजमे एकटा बैकअप, जे अगर अहाँके कतहु अहाँके एंट्री होइए और ओहिठामसँ अगर ओ पहिले सिनेमाके अगर राष्ट्रीय स्तर पर अगर पहचान भेटै छै तऽ निश्चित रूपसँ ई बहुत बड़का बात छै। केहन संस्मरण रहलै और ओ गाना, जे गाना अहाँ ओहिमे प्ले केने छलहुँ, हम चाहब जे दू लाइन ओहो अहाँ गुनगुना दिअ पहिले, ओ संस्मरण जे कि केना रहलै ताहिके बाद छै। जी, हम नितिन जी के फिल्म छै मिथिला मखान, बड नीक काज केलखिन नितिन जी, और आशुतोष जी के म्यूजिक छै। माँ से सबके बड नीक रिलेशन रहलै हँ। तऽ एक बार कोनो गैदरिंगमे हमसब हमरा सबके भेट भेलै, अंशुमन एकरा एहि बातके अंशु लेके आगे बढ़लै, ओ आशुतोष जी से और नितिन जी से एहि बातके चर्चा केलै कि दीदी ओ गाबै छै, तो उनका लगलै कि बिल्कुल क्यों नहीं, हम लोग करेंगे और अपने आप जरूर करेंगे। तो जब उनका ये फिल्म बने लागल तो हमरा एगो रिकॉर्ड हमरा से मांगलखिन, तखन हमरा पास कोनो रिकॉर्ड भी नहीं रहे, तो हम ही गाना उनका एक गाना वॉइस रिकॉर्ड करके भेजेंगे। Then and there उन्होंने चूज़ किया, वो हमरा कहलखिन कि ठीक है बिल्कुल आप इसमें गाएंगी और ये ट्रैक है और ऐसे गाएंगे। तो बड नीक रहलै, हमरा पहिल एक्सपीरियंस अकेले के रहलै, माँ के साथ बहुत हम देखलिए कि रिकॉर्डिंग, बट अकेले वाला एक्सपीरियंस बिल्कुल डिफरेंट है, बड नीक लागल। नितिन जी के लिए भी एहि बात के लिए धन्यवाद। जी जी। अच्छा, जो गाना मोरा रे आंगनवा चनन के रे जी, दू लाइन ओकरा गुनगुना देल जाय। मोरा रे आंगनवा चंदन के रगछिया, मोरा रे आंगनवा चंदन के रगछिया, ता चढ़ी कुर रे काग रे, सोने चोंच मढ़ाए देबो बायस, जो पिया आवत आज रे, मोरा रे आंगनवा चंदन के रगछिया। गावह सखी सब झूमर लोरी, गावह सखी सब झूमर लोरी, मैन आराधन जाऊं रे, चहु दिस चंपा मौली फूलली, चहु दिस चंपा मौली फूलली, चान इजोरिया रात रे, मोरा रे अंगनवा चंदन के रगछिया। कतेक प्रशंसा कयल जाय और की सोच हेतनि आदि कवि विद्यापति के से संभव नहीं, कारण ई गीत सब गेनिहार बहुत कम भऽ गेलथि है। अखन अहाँ तऽ एकटा एहन व्यक्ति छी जे मैथिली, भोजपुरी, अंगिका, नगपुरिया बहुत रास जे चीज छै तकरा देखलियै ये। आ प्रायः चाहे वो मैथिली होय या भोजपुरी होय, दुनूमे एहन जे गबैवला लोक सब छथि हुनका सबक कमी भऽ गेलनि हेँ। संगीत लोक सीख नहीं रहला है और तुरंत नाम भऽ जाय एहिमे जे छै से बेसी गोटा लागल छै। एहन नहि छै जे नीक काज नव नव नवतुरिया लोक सब नीक काज नहि कऽ रहल छै, बहुत नीको काज भऽ रहल छै, लेकिन तुरंत लोकप्रियता पेबाक लेल जे छै से बेसी प्रयास भऽ रहल छै। आखिर हुनका सबके लेल जे छै से की कहऽ चाहबै? हम तऽ ई कहबै जे हमहूँ इएह जेनरेशन के छी, लेकिन धैर्य जे छै जीवन में बहुत जरूरी छै। अगर हम ई कही एक बच्चा के कि अहाँ बच्चा क्लास 1 में जाउ, एकरा बाद अहाँके जीवन में कुछो नहीं छै, 10th में जायके काज नहीं छै, अहाँ पारंगत छी, तऽ की संभव छै? एक बच्चा के पूरा ट्रेनिंग की जरूरत छै, 10th के बाद की करे के छै, पूरा जीवन छै। ओहने हमर गायकी में, लोक संगीत में, संगीत में, कोनो कला के क्षेत्र में हम सबके परिपक्व होना बहुत जरूरी छै। मन से तन से बहुत जरूरी छै कि हम जे काज करै छी ओकरा में पूर्णतः ओकरा समझ के, एक आयु भी बहुत जरूरी छै कि हम बहुत छोट छी या बहुत जरूरी छै कि ओकरा हिसाब से अगर हम वो दर्द के नहीं बुझै छी तऽ हम केना गायब। तो बहुत जरूरी छै। माँ हमेशा कहैत रहथिन, कहै छथिन कि बहुत जरूरी छै ओ बात के समझे। अब पूर्वी गाबै के छौ, अब तोरा कजरी गाबै के छौ, अब कजरी के तोरा समझे नहीं छौ, पिया के मतलबे नहीं पता छौ, तऽ केना गेबौ? तो ओकरा लिए बहुत जरूरी छै ओ धैर्य। आज के लोग के कि अहाँ सब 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 लोग धैर्य रखू, खूब प्रैक्टिस करू, खूब प्रैक्टिस करू। किएकि जेना क्लासिकल में प्रैक्टिस जरूरी छै, ओनाही हमर लोक संगीत में भी प्रैक्टिस बहुत जरूरी छै। कोनो ई बात तऽ नहि छै कि सीख लेलिए मुँह से गाबि देबै, एना नहि छै। एकरो ट्रेनिंग बहुत जरूरी छै, एकरो अच्छा से निर्वाह करना जरूरी छै। निश्चित रूपसँ जे एकटा गाना छलैए जे बहुत हिट भेल रहै गाना, तऽ ओ गाना सुनिकऽ जे छै से सस्ता जिंदगी महग सिनूर के जे प्रमुख मतलब मुख्य अभिनेता छलाह ललितेश भाई, और बहुत रास हिंदी भोजपुरी में बहुत रास जानल मानल रिनॉन्ड एक्टर छथि। तऽ ललितेश भैया हमरा फोन केने रहै जे ललित गाना तऽ बड़ा बढ़िआँ छै, गानाके बोल सेहो बड़ सुन्दर छै, लेकिन जे गाबि रहल छथि की आखिर ओहि चीजके ओ फील करैत हथिन या नहि करैत हथिन, या ओ चीज केना हुनकासँ गप्पा लेल गेलनि जे ओहि चीजके जनिते नहि छथिन, जे ओहि चीजसँ बहुत दूर तक छथिन। तऽ ओहिके बाद किछु गायक गायिका सब सेहो हमरा संगे एहि विषय पर बाजल रहै, जिनकर नाम सार्वजनिक केनाइ हमरा उचित नहि लगैए। खैर बहुत नीक चीज कहलथि है जे उम्र सेहो बहुत आवश्यक छै, समयके संगे आदमीमे जे छै से ओहि तरहक परिपक्वता अबै छै, और जहन परिपक्वता अबै छै तखने ओ ओहि चीजके लोक महसूस कऽ सकै, फील कऽ सकैए। समय एखन मधुश्रावणी वाला छै, तऽ मधुश्रावणी फूल लोढ़ी तऽ अपना ओहिठाम जे छै से बहुत सुन्दर बड़ा रमणीय छै से ओकर छड़ा रहै छै। ओहिमे एकटा गीत सखी फूल लोढ़े चलू फूलबरिया, तऽ हम चाहब जे ओ गीत अहाँ सुनाबी। सखी फूल लोढ़े चलू फुलवरिया, सीता के संग सहेलिया। सखी फूल लोढ़े चलू फुलवरिया, सीता के संग सहेलिया। कोई राम बर मांगे, कोई लक्ष्मण बर मांगे, कोई राम बर मांगे, कोई लक्ष्मण बर मांगे, सब मांगेला, सब मांगेला चंदन के कलिया, सीता के संग सहेलिया। सखी फूल लोढ़े गेली फुलवरिया, सीता के संग सहेलिया। बहुत बढ़िया। एकरा अलावे चूँकि अहाँ फ्रंट स्टेज आबि गेलहुँ हेँ, आब कहलियै जे नहि आब हेजिटेशन कनि कम होइए, तऽ अगिला की नियार सब छै? आगे हम लागल छी कोनो जे संस्कार गीत हमर सबके छै ओकरामे, और जे ट्रेडिशनल गीत छै ओकरा कुछ किछु गीतके तऽ हम फेर जे ट्रेडिशन छै ओकरा तऽ हमसब नहि चेंज कर सकै छी, ओकरे दोबारा से फेर से गाबी। आ किछु और काजमे लागल छी जे जे अभीके प्रेजेंट सिचुएशन छै ओकरो पर हम काज करै छी कि केहन हमसब अखन फील करै छी। समय बहुत बदलि गेल जी, तऽ अखन हमसब की फील करै छी एकरा पर हम काज कर रहल छी और लगै छी। कोनो एहन पुरान गीत जे मतलब सबटा गाना तऽ जे छै से हुनकर मेलोडी छनि, ओहिमे से कोनो एकटा गीत जे अहाँके बड़ नीक लागैत हुए? मोहि लेलखिन सजनी मोरा मनवा पहुनवा राघो, मोहि लेलखिन सजनी मोरा मनवा पहुनवा राघो। आहे पहुनवा राघो, सिया के सजनवा राघो। आहे पहुनवा राघो, सिया के सजनवा राघो। राजा दशरथ के ललनवा पहुनवा राघो, राजा दशरथ के ललनवा पहुनवा राघो। चलू चलू परिछन सखी है, दुल्हा चुमावन सखी है। चलू चलू परिछन सखी है, दुल्हा चुमावन सखी है। चम चम चमकई छन मौरिया पहुनवा राघो, मोहि लेलखिन सजनी मोरा मनवा पहुनवा राघो। आहे पहुनवा राघो, सिया के सजनवा राघो। राजा दशरथ के ललनवा पहुनवा राघो। ओफ, कतेक प्रशंसा कयल जाय। एकरा बाद जे छै से यूट्यूब पर एकटा वीडियो अखन वायरल जेना भऽ गेलै, हालांकि ओ वीडियो हम बहुत बेर देखलहुँ हेँ। ओहिमे अहाँ दुनू गोटे, अहाँ दीदी दुनू गोटे बैसल छी, अमुआ महुआ के झूमे डरिया, ओहिमे किछु जे छै अहाँके गबैत गबैत किछु गड़बड़ भऽ गेल, कोनो शब्द बिसरि गेल रही शायद, और बड़ा मधुरगर गीत छै भोजपुरी के ओ, तऽ ओहिमे अहाँके किछु बता रहल छै। ओ गाना हम बहुते बेर देखलियै यूट्यूब पर, की संस्मरण छलै ओ से कनि एक बेर बताबै तऽ गाना एक बेर दू बेर गुनगुना दियौ। ओ गाना हम अकेले गाबैत रही, माँ माँ रहथिन स्टेज पर तखन, और हमरा कहलथिन कि वंदना आओ और गाओ, तो हम गेलियै गाबै। ओ गीत हमरा याद तऽ नहि रहै, गीत नीक लगैत रहै, तऽ हम सोचलियै इहे गाना गा, यही वाला गाना गाते, तो ओ गाना शुरू कर देलियै। गाना मुखड़ा याद रहे, अंतरा में कुछो नहीं याद रहे। तब से जे गलती भेलै, माँ के साथ रहते, ओ जे गलती दुबारे ओ गलती भऽ गेल, काहेकि ओ तऽ मने टीचर साथ रहे, अहाँके परफॉर्मेंस दै के छै, तऽ बड बड़ी परीक्षा, बड़ी परीक्षा। तऽ हमरा लागल कि अभी गीत के नाम होतै, तऽ खैर माँ रहते सम्हारि लेलहुँ। तो ओ गाना कनि अखन अमुआ महुआ के झूमे डरिया जी, अमुआ महुआ के झूमे डरिया, तनिका कना बलमुआ हमार ओरिया, तनिका कना बलमुआ हमार ओरिया, महुआ बिनन हम गईनी महुआ बगिया, महुआ बिनन हम गईनी महुआ बगिया, रहिया जे छे काले देवरा पपिहा, हे जी रहिया जे छे काले देवरा पपिहा, तनिता कना बलमुआ हमार ओरिया, तनिता कना बलम, तनिता कना बलम, तनिता कना बलमुआ हमार ओरिया। कतऽ ई मिठास सब जे छै से कतऽ भेट सकैए, चाहे ओ मैथिली होय, भोजपुरी होय, और निश्चित रूपसँ हम दावीके संग कहि सकै छी जे ई गाना सब चिरकाल के लेल जे छै से अमर भऽ गेल छै। कतबो केओ गोटे नयामे आबि कऽ किछु प्रयोग कलथि, लेकिन छठि मतलब शारदा सिन्हा, मेलोडी मतलब शारदा सिन्हा, या एहन एहन तरहक जे जीवंत जे उदाहरण छै, ताहिके लेल अगर अहाँ रेफरेंस मंगबै तऽ ओ रेफरेंस अहाँके प्रायः ओतहिएसँ भेटत, दोसर ठामसँ नहि भेट सकैए। अखने 23 जुलाई के रवि दिन, पिछला रवि दिन कॉन्स्टिट्यूशन क्लब में जे छै से बिहार प्रतिभा सम्मानसँ वंदना जी के सम्मानित कयल गेलनि हेँ। और चूँकि अहाँके जे भाई छथि अंशुमन जी, तकनीकी रूपसँ बड़ा साउंड छथि, ओ बहुत लगातार ओ काज करैत रहै छथिन, चूँकि अपने ओ एनिमेशन या एहन एहन तरह कोर्स कऽ कऽ आयल छथि, तऽ कने एखगर लोक हुनका हम बुझै छियनि, तऽ ओ लगातार किछु ने किछु क्रिएटिव तऽ करिते रहै छथि। तऽ कि अहाँके जे ई चीज जे परम्परागत जे चीज भेटल है, जे अहाँके माताजीसँ अहाँमे भेटल है, तऽ कि अहाँके जे अगिला जेनरेशन, जेना कहलहुँ अहाँके जे एकटा बेटी छै, तऽ कि अहाँके पुत्रीमे जे छै से ओ चीज हमसब देख सकै छी अबै वाला समयमे? आज के समय में जहाँ जखन हम सब हमर जेनरेशन के लोग एतेक कंफ्यूज छै, तब हम आए के बाद 20 साल तक कते कॉन्फिडेंस से कहीं नहीं कह सकै छी, लेकिन एक बात जरूर छै कि घर में बच्चा जे देखै छै, जीवनो जे चीज देखै छै, वो संस्कार वो बच्चा के मिलै छै। तो संगीत तो देखिए रहल छै, संगीत में ई नानी के गीत छै से ओकरा पता छै, लोरी ओ सब गीत ओकरा लोरी छै, छठो गीत, तो नानी के वो गीत नानी के याद बन के ओकरा साथ हमेशा छै। से हमरा तो लागै छै कि वो जरूर कम से कम ये बात के अपने जनरेशन में प्रेजेंट करे लायक जरूर रहे। बहुत सुंदर। छठि के हमरा सब बेर बेर बात केलहुँ हँ कि छठि मतलब अगर दीदी के गीत जे छै छठि में नहीं बजन तऽ हमरा लगैए जे परिपूर्ण नहीं होइ छै छठि, तऽ एहि गीत ओहि धुनके गाबि कऽ जे छै से सैकड़ों में, ओ अहाँके मैथिलीमे होय, भोजपुरीमे होय, सैकड़ों कलाकार जे छै अपन पहचान बनेलथि। तऽ हम चाहब जे छठिके कोनो एकटा सुन्दर गीत मैथिलीमे अगर कोनो होय तऽ। जी, ई तऽ बड़ कठिन प्रश्न छै कि सोना सट कुनिया हो दीनानाथ, हे कते कते प्रशंसा करी ई गीत सबके। जते काल सुनै छी तते काल जे छै से लगैया सुनते रही। प्रायः हिनकर परिचय जगजियार छनि, हिनका विषयमे जे जे चीज प्रायः सबके लग जे छै से खुलल किताब जेना है। हिनकासँ आओर की बेसी चीज पूछल जाय हमरा समझमे नहि अबैया। अबैवला जनरेशनके विषयमे तऽ अपने जे छै से बाजि देबे केलियै। हम चाहब जब लाइट म्यूजिक जे छै ने से एक बेर फेरसँ म्यूजिकमे ओ समय पुनः वापिस आबि रहल छै। मेलोडी एक बेर फेर हमरा लगैया कि ओकरे जमाना छै और वएह राज करतै। एहिके विषयमे हम किछु जानकारी चाहब। हम तऽ कहबै कि लाइट म्यूजिक जान प्राण रहलै हन संगीत के। क्लासिकल तऽ बेसे छै, लेकिन लाइट सबके समझ आबै वाला चीज रहलै हन। तो गीत और भजन गजल भी सब बहुत मनमोहक रहलै हन, लोकके समझ आबैमे आसान चीज। तऽ अखन ओ समय छै जखन हम ओ फिल्म के गीत के और लाइट बना के सुनै छी तो वो वही उसी संगीत का वो पार्ट है कि हम लाइट म्यूजिक का ही वो पार्ट है जो हम लोग सुन रहे हैं। तऽ हम माँ के बहुत बचपन से जखन हमर अखन जेहन बेटी छै तेहने जब हम रही तऽ माँ तब लाइट म्यूजिक खूब गाबैत रहथिन। तब ओ सब समय में हम उनका से खूब जे इनडायरेक्ट रूप से सीखले होबै से हमरा याद छै। अखनो कहै छी ओ वाला गीत ओ वाला। हाँ, तो भऽ जायत तहन फेर। जी जी बिल्कुल। हम देखिए कि हमर पसंद अहाँके पसंद मिले या कि नहीं मिले। सावन आया बदरा बरसे, सावन आया बदरा बरसे, बरसन लागे अखियाँ, हुक उठे मन में मेरे बीतना से रतिया, बदरा ले जा नीर हमारे, बदरा ले जा नीर हमारे, जाके बरस साजन के द्वारे, जाके बरस साजन के द्वारे, बदरा ले जा नीर हमारे, बदरा ले जा नीर हमारे। हिंदी होय, मैथिली होय, भोजपुरी होय, जतऽ एहन एहन कजरी सब नुकायल छै तऽ बस जरूरत छै ओहि चीजके खोजबाक। अहाँके जे अपन शक्ति अइ, अहाँके जे अपन क्षमता अइ, अहाँके जे अपन धरोहर सब अइ तकरा सबके निकलबाक जे छै खोजि कऽ निकलबाक बेगरता छै। इएहमे हमरा सब लागल छी, किछु कोशिश करै छी। अहाँ लोकनिक संग रहतै तऽ ई चीज, ई परम्परा कहियो समाप्त नहि भऽ सकै छै। शुरुआत सेहो हमरा सब जे छै से भोला बाबाके गीतसँ केने छलहुँ हेँ और एकटा और गीत हम एकर जाइत जाइत समापनमे अहाँसँ कहब जे सब कमरथुआ आबि रहल छथि पथमे धूम मचाई, जपै छी ओम नमः शिवाय। भोला बाबाके ई गीतके संग जे छै हमरा सब छोट सन बातचीतके सम्पन्न करब। सब कमरथुआ आबि रहल छै, सब कमरथुआ आबि रहल छै, पथ में धूम मचाय, जपै छी ओम नमः शिवाय, जपै छी ओम नमः शिवाय। सब कमरथुआ आबि रहल छी, सब कमरथुआ आबि रहल छै, पथ में धूम मचाय, जपै छी ओम नमः शिवाय, जपै छी ओम नमः शिवाय। अहाँ तऽ छी कैलाश में सुतल, हमरा एहिठाम की नहि बीतल, अहाँ तऽ छी कैलाश में सुतल, हमरा एहिठाम की नहि बीतल, कल जोड़ि बेनती करै छी बाबा, कल जोड़ि बेनती करै छी बाबा, पथ तक दियौ मनाय, जपै छी ओम नमः शिवाय, जपै छी ओम नमः शिवाय। निश्चित रूपसँ हर हर महादेव। और एहिसँ सुन्दर की जे छै से बाबा के केना गोहरायल जा सकैए। बहुत बढ़िआँ, अहाँ एते काल समय हमरा देलहुँ ताहिके लेल बहुत बहुत आभारी छी अहाँके। और अबैवला समयमे जहिना अहाँके सिनेमा बढ़िआँ केलक, जहिना अहाँके विभिन्न मंच पर सम्मान दऽ रहल अइ, विभिन्न मंच अहाँके सम्मानित कऽ रहल अइ, ई परम्परा जे छै से अहिना बरकरार रहै। मिथिला मिररके दिससँ जे बिहार प्रतिभा सम्मान भेटल है तकर बहुत बहुत अहाँके बधाई। बहुत बहुत धन्यवाद अहाँके, मिथिला मिररके भी बहुत धन्यवाद। हमरा ई मौका भेटल अहाँसे, अहाँ सबसे गप करैके। नहि तऽ बात तऽ छै है कि stardom, second generation, next generation, लेकिन सब जगह छै, चलै छै। अहाँ एहि पहलके अहाँ यहाँ तक पहुँचलियै हन, हम एकर रेस्पॉन्सिबिलिटी लैत जाइ छी हर मंच पर कि हम एकरा जरूर निभायब, तऽ से हम हमर रेस्पॉन्सिबिलिटी छै। बहुत बहुत धन्यवाद। और एक बात और कहै चाहब कि हम मैथिली मातृभाषा ई नहि कहब जे नहि छै, लेकिन त्रुटि तऽ हमरा से मैथिली बाजैमे खूब होइ छै, एखनो गाबै छी, लेकिन कोनो त्रुटि होइ से माफ करबै। बहुत बहुत धन्यवाद। नहीं बिल्कुल, एकरा हम त्रुटि एहिमे कतहु त्रुटि छैहे नहि। अहाँ बहुत विशुद्ध मैथिली बजलहुँ हेँ और हमरा नहि लगैए जे केओ गोटा एहिमे किछु त्रुटि निकालि सकै छै। और ई तमाम ओहि तमाम लोकके लेल ई चीज हम हिनकासँ पूछै लए रहियनि, लेकिन हमही कहि दै छी ई चीज जे एहि इंटरव्यू देखलाके बाद जे छै से ई ओ व्यक्ति लोकनि जे दिल्लीमे छथि, जे कनेक दिन दिल्ली मुम्बई बाहर या फेर कतहु कतहु आओर रहि कऽ अगर हुनका मैथिली जिनका बोझ लगैत होइन, ओ प्रायः वंदना जीसँ कमसँ कम ई चीज देखैत, ओ चीज सीखैत जे अंग्रेजी मीडियममे सँ पढ़लाके बाद मायके एतेक बड़का नाम पूरा विश्व भरिमे, ओहि ठामसँ अपना आपके जे छै से एतेक संतुलित ढंगसँ रखनाइ, एतेक ओ दिल के मतलब अंदर गहराईसँ ओहि शब्दके निकालनाइ, एतेक मृदुभाषी भेनाइ, ई तमाम चीज जे छै से ओहि आदमीके ऊँचाइके द्योतक छै और ओहिसँ अहूँ सबके जे छै से सीख लेबाक चाही। आजुक साक्षात्कारमे एतबे। अपन सहयोगी जर्नलिस्ट रमन भारद्वाज के संग हम ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।